ठीक। आओ, बड़ा ही सुंदर गीत संगीत अहाँ सब सुनलहुँ, निश्चित रूप से नीक लागल है। एक बेर जब नीक लागल तऽ कने जोर से ताली बजा दियौ सब गोटे। आओ, कहै छै जाधरि हमर ई सब अबै छथि ताधरि कही जे एकटा हमरा घर पर में हमर जे धिया पुता सब जे छै, आइ काल्हि के धिया पुता तऽ बुझते छै जे धिया पुता नहि होइ छै, डायरेक्ट बाप पैदा लै छै। आब ओनाहितो 2010 के बाद जकरा घर में बेटा भेल है तऽ बुझू बेटा नहि, एकटा बाप भेल है। कखन छोड़ा ककरा की कहि देत तकर कोनो ठुआ ठेकान नहि छै। एकटा हमर बेटा छै 3 साल के, ओ छोड़ा बड्ड जुआयल खच्चर। ओ छोड़ा जखन हम कार्यक्रम में अबै छलियै, ओ छोड़ा हमरा पुछलक से, पप्पा यौ पप्पा, कतऽ जाइ छियै अहाँ पप्पा यौ? हम कहले, रे आइ मूड़न के प्रोग्राम छै, मधुबनी जाइ छियै। ओ छोड़ा कहलकै, पप्पा यौ, लगन नहि छै? हम कहलियै, रे आइ लगन नहि छै, मूड़न के दिन छै, ओना बनारसी लगन चलै छै। ओ छोड़ा हमरा कहैया, पप्पा यौ, जहन लगन छै तऽ ई कहू जे हम नमहर भेलियै कि नहि? हम कहलियै, 3 साल के छै, कनेक तऽ नमहर भेले है। ओ छोड़ा हमरा कहैया, पप्पा यौ, तहन हमर बियाह करा ने दिअ यौ। हम कहलियै, तू 3 साल के छै, 3 साल में तू बियाह करबही रे? तोरा लाज नहि होइ छौ? आ तोरा लए कतऽ हम 3 साल के लड़की खोजबै? ओ छोड़ा कहै छै, हमर बेटा बड्ड जुआयल खच्चर, ओ कहैया, पप्पा यौ, हम लड़की खोजि लेने छियै। हम कहलियै, तू अपने 3 साल के छही आ 3 साल में कतऽ तू लड़की खोजि लेलही रौ? ओ छोड़ा हमरा कहे से, पप्पा यौ पप्पा, लड़की अपना घरे में छै। हम कहलियै, लड़की अपना घरे में छौ? के छै से कह। ओ छोड़ा कहैया, पप्पा, हमरा मारबै ने ने? पप्पा, मारबै ने ने? हम कहलियै, नहि मारबो, कहने के छै लड़की? ओ छोड़ा हमरा कहैया, पप्पा यौ, हम दाइ से बियाह करबै। हम कहलियै, तू दाइ से बियाह करबही रे? तोरा लाज नहि होइ छौ जे तू हमरा माय से बियाह करबे? ओ छोड़ा बड्ड जुआयल खच्चर, पट से कहै छै, पप्पा, अहाँ हमरा माय से बियाह के लिए तऽ अहाँके लाज नहि भेल, अहाँ माय से हम बियाह कऽ लेबै तऽ कोन लाजक गप छै? तऽ से कहलहुँ जे धिया पुता सब धिया पुता नहि होइ छै। एक बेर छह नीक लागल तऽ कने जोर से ताली बजा दियौ सब गोटे। ओना धिया पुता तऽ हमर बदमाश छै हे, किएक तऽ कलाकार छियै तऽ धिया पुता बदमाश हेबे करतै, लेकिन कनिया हमर सेहो बड्ड जुआयल बदमाश छै। हौ बाबू, एना के कहलियै हे, सुनै छी, मोन होइए हम जे गणेश भगवान रहितहुँ तऽ कते नीक रहितै। हमरा भोरे भोरे धूप अगरबत्ती देखबितहुँ, लड्डू के भोग लगबितहुँ, दूध सँ नहबितहुँ, कते नीक रहितै। हमर कनिया कहै छै, मुँह लगै छनि राक्षस आ बनता गणेश जी। ठीके कहलियै अहाँ, अहाँ जे गणेश भगवान रहितहुँ तऽ अहाँके भोरे भोरे लड्डू के भोग लगबितहुँ, दूध सँ नहबितहुँ, धूप अगरबत्ती सेहो देखबितहुँ, लेकिन साँझ में अहाँके विसर्जन कऽ कऽ दोसर गणेश जी लऽ अबितहुँ। तऽ से कहलहुँ जे कनिया कनिया होइ छै। एक बेर चाहब जे बड़ा सुंदर गीत संगीत।